कि शादी में हमें चार चक्का गाड़ी लेबो। ओहो। ई गाड़ी पर बैठी के हरन बजेबो, हरन पू पू। के किया कानै छे, किया कानै छे नुनू तोरा फुक्का किने देबो। अच्छा। सुंदर लड़की देखी शादी करे देबो नुनू चुप चुप। आइएगा कि किया कानै छी, किया कानै छी, किया कानै छी नुनू तोरा बैलून किनी देबो। सुंदर लड़की देखी शादी करी देबो नुनू चुप चुप, नुनू चुप चुप, नुनू चुप चुप, नुनू चुप चुप। किया कहनै छी, किया कहनै छी, किया कानै छी नुनू तोरा बैलून किने देबो। सुंदर लड़की देखी शादी करे देबो नुनू चुप चुप, नुनू चुप चुप, बौआ चुप चुप, सोना चुप चुप। आगे साथी में, आगे साथी में, आगे साथी में हमें चार चक्का गाड़ी लेबो। गाड़ी पर बैठी के हरन बजेबो। सोना के हरवा आज तू है सनम मेरा प्यार, मेरा दिल तेरा आशिक। तू है सनम मेरा प्यार, मेरा दिल तेरा आशिक। हाथ धरो जब देसी हराम रे, भीतर के मन हतार जब। ओहो। हेलो। सोना। और हमारे मिथिलेश फौजी जी की तरफ से फिर 501 रुपए का पुरस्कार है। विनोद कते विनोद मान लिया गए तू एक बेर दे दे हमरा। अच्छा कोई बात नहीं। लाखों मेरे एक दुल्हनिया खोज देबो तेरे निमन कनिया, रोजे अपना हाथ से खिले तो खाना बढ़िया बढ़िया। एक मिनट की कहले? कि लाखों मेरे एक दुल्हनिया, अच्छा, आरे खोज देबो तोरा निमन कनिया। हाँ। हेरे रोजे अपना हाथ से खिले तो खाना बढ़िया बढ़िया। गे है सोना कि कोई कहै छै औका बौका, आगे कोई कहै छै पागल। राति भरा चीना तासे रहै छियै जागल। सही बोले छी। आगे। लेकिन सुन ना, कुछ दिन बर्दाश्त कर, तोरा सोनमो से खूब सुंदर कन्या खोज देबो। एते सुंदर खोज देबो ना, मिश्रियों से ज्यादा मीठ लागे। हे भौजी शादी कराई दे। अच्छा। हे भौजी अरे शादी कराई दे मोर, गोरवा धो धो के पीवा सोर। सुन, अरे लाखों मेरे एक दुल्हनिया, हेर खोज देबो तोरा निमन कनिया। आ रोजे अपना हाथ से खिले तो खाना बढ़िया बढ़िया। आगे कोई कहै छै औका बौका, कोई कहै छै पागल। राति भरा चीना तासे रहै छियै। सुन हमर बात दे, हमर बात दे, हमर बात दे मनवा तोरे गोरब दबो। हमर बात जे मनबे तोहर गोरब दबो। दवाई दे। सुना मंचे पर पैर दबावे लगे। बोल। सुन कि बिहा करे गाड़ी लेबो, हरन बजेबो, हरन पो पो, हरन पो पो, हरन पो पो। कहनै छी, किया कहनै छी, किया कानै छी नुनू तोरा बैलून किने देबो। सुंदर लड़की देखी शादी करी देबो नुनू चुप चुप, बौआ चुप चुप, सोना चुप चुप। आरो कुछ दिन धीरज धर बेसी जल्दी नहीं कर, तब तक घर में बैठ के बेटा कॉपी लेके ओ पढ़े। कहै नहीं पढ़बो बियाह करबो, नहीं तो हम पागल भ जेबो गे। की कहली कहने एक बेर? कहै हम बियाह करबो नहीं तो पागल भ जेबो। की कही गेलै बात एगो संतो, कही गेलै बात एगो संतो, अरे बहु बिना के करो नहीं बनतो। कि आरो कुछ दिन धीरज धरे, अरे बेसी जल्दी नहीं करे, आ तब तक घर में बैठ के बेटा कॉपी लेके ओ पढ़े। आगे सुन देखी सबके बियाह भ गेलै। अच्छा हाँ हमरो मोन बियाह करे के करे छै, अहिनो जाड़ के महीना आ गेलै से सुन ना कि कुंदन भैया के आगे बहु बड़ी सुंदर पुष्पा रानी आगे देखने चाहिए। आ कुंदन टकला के बहु बड़ी सुंदर, आ श्रीकांत का कियो काना देखी के मन भेल गे छुछुंदर। आ श्रीकांत कौन छै बढ़िया? दुई गो बहु छै, दुई गो बहुत वाला चरित्रहीन होइ छै। ऐसे ओकर दोनों सुंदर छै। देखिए पत्नी एक हो और उसके पीछे अपना जीवन लुटा दीजिए तो उससे अच्छा कोई नहीं होता। ओहो क्या बात है। पति केवल पत्नी से प्रेम करे, पत्नी केवल पति से प्रेम करे, वह उचित वही होता है। आप 10 जगह मुंह मारे वाला के कोनो वैल्यू। आप तो अपना बीवी से डरा रहे हैं, बीवी से डर रहे हैं कि कहीं दूसरा शादी करेंगे हमको खा पका के नोच के खा जाए। मजाल है। और जो ऐसा बोलता है उसी का दो शादी होता है। क्या कुंदन जी सही है ना? हाँ हम एक गो बियाह करबै ओकरे लए के सब दिन रहबै। वीडियो बना कर रख लिया, जहिया करतै ना दिखा दे छै। सार तोर चैनल उड़ा देबो हम। वीडियो बना के रखे छै। हां आइए कि कुंदन भैया के बहु बड़ी सुंदर, और की कियो काना देखी के मन भेल गे छुछुंदर। अरे गौरव भैया के बहु बड़ी सुंदर, ओ काना देखी के मन भेल गे छुछुंदर। हमर बात जे हमर बात जे मनबे तोहर सब सही लेबो। ओहो जे जे तू कहबी सब मानबो। कोई केतनो कोई केतनो बहले त तोरा झांसा में नहीं एबो। बिहा करी गारी लेबो हरन बजबो हरन हरन। बिया गानै छी बिया गानै छी बिया गानै छी नुनु तोरा बैलून किनी देबो। सुंदर लड़की देखी शादी करी नुनु चुप चुप बउआ चुप चुप सुगा चुप। आप कहिए, आप पहले आपका नाम। हम तो कह वो में बियाहे वाला सीन छे कि जब से लभरवा दे देलकै धोखा, कि भे गेलै जिंदगी तबाह भोजे। अच्छा हे मन करै छै करियै बियाह।